नमस्ते नमस्कार साथी सब, ई मैथिली प्रेम कहानी सुनऽवला सम्पूर्ण साथी सबके हम संतोष सिरहालीके तरफसँ दुनू हाथ जोड़िकऽ नमस्कार करै छी। अहाँ सबके पता होत ई मैथिली कार्यक्रम हफ्ताके 2 दिन मात्रे सुनला मिलैए, मगर कुछ कारणसँ ई कार्यक्रम बन्द भऽ गेल छल। किछु दिनसँ ई कार्यक्रम अहाँ सबके बीचमे हम नहि लाबि सकली, ताहिके लेल हम क्षमा माँगि रहल छी। आओर हम संतोष सिरहाली वादा करै छी हम अपन सम्पूर्ण मिथिलावासी सबके जे हरेक हफ्ता ई कार्यक्रम लऽ कऽ अहाँ सबके बीचमे उपस्थित हम जरूर होब। हमरा होते कोनो गलती होत तऽ हमरा माफ कऽ देब। अहाँ सबके भाई मित्र दोस्त संतोष सिरहाली अपन आवाजमे प्रेम कहानी कहऽ जा रहल यऽ। तऽ शुरू करऽ चाहै छी आइके प्रेम कहानी। आइके चिट्ठी पत्र पठा कऽ साथ देने हब इसराफिल खान जी, जिनकर घर हब जिला सिरहा, गाँव सारसर, वार्ड नंबर 12 में। इसराफिल जी कहने हब, संतोष जी प्रेम में एना किया होइ छै? जेकरासँ अहाँ सच्चा प्रेम करै छी उहे छोड़ि कऽ किया चलि जाइ छै? संतोष जी किया चलि जाइ छै? संतोष जी हमरो जरे एहने भेल यऽ, जेकरासँ हम प्रेम केली ओ हमरा छोड़ि कऽ बहुत दूर चलि गेल। संतोष जी बहुत दूर चलि गेल। संतोष जी एक दिनके बात यऽ, हमरे गाँवके लड़की हमरा साथीसँ हमर मोबाइल नंबर लेलक आ हमरा लग फोन केलक जे हेलो इसराफिल, अहाँ कतऽ छी? हम कहली अहाँ के छी? तब संतोष जी ओ अपन नाम कहलक। संतोष जी ओकर हम नाम नहि कहि सकै छी कियाकि ओकरो घर फैमिली छै। संतोष जी ओकरो घर फैमिली छै आओर हम ई नहि चाहै छी जे हमरा वजहसँ कोनो तकलीफ होइ ओकरा। संतोष जी हम ई नहि चाहै छी। जब हमरा फोन केलक तब कहलक अहाँ कतऽ छी? तब हम कहली हम जनकपुरमे छी। तब ओ संतोष जी हमरा कहलक जे अहाँ घर आउ, अहाँसँ हम एगो जरूरी बात करऽके यऽ। हम कहली की बात छै कहू ने। तऽ ओ कहलक नहि अहाँ घरे आउ, अहाँसँ हम साँझमे बात करब, अहाँके वही कहब। हे भगवान, संतोष जी घरे एली तऽ साँझमे ओकरासँ हम मिलली। हम कहली कोन बात छल, अहाँ की कहऽ चाहै छली हमरा? तब ओ कहलक हम अहाँसँ प्रेम करै छी, I love you, अहाँ बिन हम नहि रहि सकै छी। हे भगवान, संतोष जी हम ओकरा कहली हम अहाँके जाइत नहि छी, हम अहाँसँ शादी नहि करि सकै छी, पछाड़ी कहबै अहाँ हमरा धोखा देलक ओना नहि यऽ, हम अहाँके जाइत नहि छी। तब ओ कहलक संतोष जी हम यौ जाइत देख कऽ नहि, नहि अहाँके रंग रूप देख कऽ, अहाँके हम दिल देख कऽ प्रेम करै छी अहाँसँ, अहाँके दिल देख कऽ। संतोष जी ई बात सुनि कऽ हमरा खुशीके सीमा नहि रहल। हमरा खुशीसँ की करो नहि करो हमरा कुछ नहि पता लगै छल। संतोष जी कुछ नहि पता लगै छल। एहने हमरा सबके ओहि दिनसँ बातचीत हुअ लागल। एहने बातचीत करिते करिते हमसब 6 महीना समथिंग बात केली। तब हम कहली आब अहाँ बिन हम नहि रहि सकै छी, अहाँसँ हम शादी करब, अहाँ अपना घर फैमिलीके कहियौ हम अहाँसँ शादी करब, नहि तऽ अपना सब भाइके शादी करब। हे भगवान, संतोष जी ई बात ओ सुनि कऽ ओहिसँ चुपचाप चलि गेल, कुछ नहि बोललक। संतोष जी कुछ नहि बोललक। हम कहलियै एना किया, एना किया, हम अहाँसँ प्रेम केने छी, अहाँके हम जे सवाल केली ओहिके जवाब दू प्लीज प्लीज। संतोष जी ओ कुछो नहि बोलि कऽ ओहिसँ ओ चलि गेल। तब ओ फोनमे कहलक जे हमरा घरके लोक नहि मानत, अहाँ हमर जाइत नहि छी। संतोष जी भेल उहे जे हम नहि सोचने छली। संतोष जी भेल उहे। हम ओकरा कहली अहाँके हम पहिले ई बात कहने छली अहाँके हम जाइत नहि छी, तैयो अहाँ हमरासँ प्रेम केली, एहि प्रेमके रोग लगा कऽ अहाँ कहै छी हम अहाँके जाइत नहि छी। यौ प्रेममे धोखे दिअके छल तऽ प्रेम खैली कैला, प्रेम कैली कैला। संतोष जी ओ कुछ नहि बाजऽ लागल, हमरा बस कहलक आब अहाँ जरे हम बात नहि करब, हमरा भूलि जाउ इसराफिल, हमरा भूलि जाउ। संतोष जी कोना कऽ भूलि जइयै ओकरा हम, कोना कऽ यौ, जकरासँ प्रेम केली ओकरा कोना कऽ भूलि जइयै, कोना कऽ। एहने हम कतबो ओकरा मनाबऽके कोशिश केली संतोष जी कतबो, तऽ ओ नहि मानलक, हमर नंबर ब्लैक लिस्ट कऽ देलक। हम कतबो ओकरासँ बात करऽके कोशिश केली, कतबो ओकरासँ कहली नहि अहाँ बिना हम नहि रहि सकै छी, हमरा किछु नहि कहलक संतोष जी, किछु नहि कहलक। ओ अपन जवाब तक नहि दिअ लागल, ओ अपना घरोसँ नहि निकलऽ लागल। संतोष जी, ओ अपना घरोसँ नहि निकलऽ लागल। संतोष जी, हम की करू नहि करू, हमरा किछु नहि समझमे अबैए। कोना कऽ हम अपन जीवन बिताबू? ओकरा बिन तऽ हम लगैए जिन्दा लाश भऽ गेल छी। संतोष जी, जिन्दा लाश भऽ गेल छी। संतोष जी, आब की करल जाय? आब की करल जाय? आब की करल जाय? इसराफिल जी अहाँके धोखा देने यऽ यौ, प्रेमके नाम पर अहाँके प्रेमके बदनाम कऽ देने यऽ। इसराफिल जी अहाँके प्रेमके बदनाम कऽ देने यऽ। हम अपना सम्पूर्ण साथी सबके कहऽ चाहै छी, यदि ओ प्रेम करै छी तऽ प्रेमके पूरा करू, नहि कि अधूरा। आइ ओ लड़की हमरा दोस्तके छोड़ि कऽ चलि गेलै। एगो सच्चा प्रेमीके दर्द हम समझि सकै छी इसराफिल जी, हम समझि सकै छी। हम एतबे बात कहऽ चाहै छी अन्त अन्तमे, यदि प्रेम करै छी तऽ पूरा करू, नहि कि अधूरा। अहीं सबके लेल ई मैथिली प्रेम कहानी हम हरेक हफ्ता लऽ कऽ अयबे करब, अहाँ सबके भाय, मित्र, दोस्त संतोष सिरहाली अपन आवाजमे। यदि अहाँ सब अपन प्रेम कहानी हमरा लग भेजऽ चाहै छी तऽ हमर मोबाइल नंबर यऽ 98 27 74 81 99, 98 27 74 81 99। अहाँ सब ईमोके माध्यमसँ, व्हाट्सएपके माध्यमसँ, फेसबुकके माध्यमसँ, फेसबुकके नाम हमर यस के संतोष शाह, यस के संतोष शाह, फेसबुकके माध्यमसँ, मैसेन्जरके माध्यमसँ पत्र पठा कऽ साथ दऽ सकै छी आओर अहाँ अपन मधुर सन प्रेम कहानी सम्पूर्ण मिथिलावासी सबके सुना सकै छी। अहाँ सबके भाय, मित्र, दोस्त संतोष सिरहाली।